आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी स यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन होसे के पोथी के 7 अध्याय में पहुँच गेल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 7 अध्याय के अध्ययन करब। अध्याय 7 सँ लऽ कऽ अध्याय 12 धरि एहि बातक बताओल गेल अछि जे इसराइल प्रभुक लग आबि कऽ न्याय सँ बचि सकैत रहैत, किएक तऽ परमेश्वर हुनका सँ बड प्रेम करैत छलाह। मुदा परमेश्वर इजरायली सँ बड कड़ाई के साथ निपटि रहल छथि आ ओ सुकुमार मोन ओ इसरायली के अपना लग बजा रहल रहथि। एहिसँ पहिने कि हुनका ऊपर न्याय आबि जाइक, इसराइल मिस्रक दिस गेलाह आर असरिया के तरफ फिरलाह। हुनका सभक तऽ परमेश्वरक दिस जेबाक चाही वा परमेश्वरक दिस फिरबाक चाही। आ जहन हम इसराइलक चंगा करैत छी तहन एप्रेमक अधर्म आर सामरिया राजक बुराई प्रकट भऽ जाइत अछि। ओ छल सँ काम करैत छथि, चोर भीतर घुसैत आर डाकूक दल बाहरे छीन लैत अछि। एहि बातक हमरा लोकनि होसेक पोथी 7 अध्याय के पद 1 में पढ़ैत छी। सामरिया उत्तरी गणराज्यक राजधानी अछि आ आमोरी सामरियाक राजधानी बनौने छलथि आ तकरा बाद अहाब और जाबेल ओतऽ एकटा स्थान बनौने रहथि। हम अपन हितमे देखैत छी जे इसराइलक यात्रामे सामरिया जयबाक योजना जानि बुझि कऽ बनौने छलहुँ हेँ। हम सामरियाक ओहि पहाड़ पर जाय चाहैत छलहुँ हेँ जतऽ वस्तुतः भविष्यवक्ता भविष्यवाणी पूरा भेल रहनि, अर्थात जतऽ भविष्यवक्ता वस्तुतः भविष्यवाणी के पूरा केने रहथि। आ एहि तरह ई संसारक बड महत्वपूर्ण स्थान ओ सेहो अछि। ओ बड कार्यात्मक अछि आ ई तऽ बड नीक स्थान अछि जे राज प्रसाद छल। ओते ओ सब राज प्रासाद बनबौने रहैत आ ओतऽ घर बनेबाक लेल आ पहाड़ीके ऊपरसँ समस्त प्रक्षेत्रके बड नीक विहंगम दृश्य अहाँ देख सकैत छी जे बड मनभावन लागैत अछि। आर एहि स्थानक पश्चिम में भूमध्य सागर अछि आर ओ पूर्व में यर्दनक घाटी अछि आ उत्तर में हार्मोनक पहाड़ अछि। एहि तरह हमरा लोकनि ओहिठामक एकटा विहंगम दृश्यके पवित्र पोथी में दर्शन कऽ रहल छी। आर ओ मंगोडिगो अछि आ दक्षिण में यरूशलेम नगर अछि, मुदा आजुक दिन में ई स्थान बड अनेरे वाला स्थान भऽ गेल अछि आ परमेश्वरक न्याय एहि पर भऽ रहल अछि। आब होशे के काल में ई इसराइल में की भऽ रहल छल, ई हुनका सभक पापक कारणे एहि बातक झाँपि देखल गेल रहैक, अर्थात पाप अब उघारल गेल जा रहल छल। अब जे बात ओ पूर्ण में छलैक तकरा पूर्णताक दिस ओ बतौने छलथि। ओ खोलि कऽ बाजि रहल छथि आ ओ एहिठामक लाज स्थानमे जाकऽ ओहि बातक देख रहल छथि जे हुनका सब अपन लाज आ शरमके बचाबथि कि नहि, मुदा पापक प्रति हुनका एको रत्ती शरम नहि रहनि। परमेश्वर हुनका सभक व्यवहारके, अर्थात परमेश्वर हुनका सभक एहि व्यवहारके दूर करबाक इच्छा राखैत छलाह। ओ सब पापसँ मन फिरौताह आ प्रभुक लग घुरि कऽ औताह, मुदा ओ सब उल्टे बुराई के तरफ गेलाह आ ओ सब लगातार बुराई में बढ़ैत गेलाह। श्रोता मित्र, एहि कारणे बहुत बेर हमरा सभक जिंदगी में नीक बात नहि आबैत अछि, किएक तऽ लगातार क्रमबद्ध रूपे हमरा लोकनि बुराई के दिस अपन जिंदगी में बढ़ैत जा रहल छी। इएह बातक लऽ कऽ परमेश्वर बड नाराज भऽ जाइत छथि आ हमरा सब तकलीफ में पड़ि जाइत छी। एहि तरह हमरा लोकनि देखै छी जे लुकाके गुप्त स्थान में पाप जे लोक करैत छथि आ ओ बुझैत छथि कि परमेश्वर नहि देख रहल छथिन, एहि कारणे ओ बहुत पैघ पैघ तकलीफ में पड़ि जाइत छथि। ई बड खराब अछि, तऽ ई तऽ एहि बातसँ बेसी खराब अछि जे केओ जहन निर्लज्ज भऽ कऽ लुका कऽ पाप करैत छथि, ई करनाइ बहुत बेसी खसनाइ अछि। इएह कारण अछि तैं हम कहैत छियनि जे होशे हमर देशक लेल एकटा विशेष समाद आनि रहल छथि आ साथे साथ दोसरो सब राष्ट्रक लेल आ बातक ओ बता रहल छथि जाहि बातक अखन ओ इसराइली देशसँ बाजि रहल छलाह। एहि देशक लोक परमेश्वर के चुनल लोक छलाह, परमेश्वर के चुनल प्रजा छलाह। एहिके बादो परमेश्वर हुनका सभक दासत्व में पठा देलनि आ जहन ओ सब परमेश्वरक प्रतिपक्ष में पाप कयने छलाह, अपन मन के कठोर कऽ देने रहथि। आब सवाल अछि जे के लोक लोक किएक एहि तरहक पाप में खसैत छलाह। टीकाकार साहेब उदाहरणक लेल जाहि नगरी में हम छलहुँ हेँ ओ बाजि रहल छथि कि लोक पाप करैत छलाह, मुदा हुनका सभक मन में एको रत्ती कोनो बातक शरम नहि रहनि। आजुक दुनिया में बहुत देश हमरा लोकनि जँ अखबार पढ़ैत छी तऽ बातक बुझि सकैत छी कि समलैंगिकताक पाप नहि बुझैत छथि, मुदा परमेश्वर एहि बातक महान महान बा सबसँ बेसी घृणित पापक संज्ञा देने छथिन। हमरा लोकनि देखैत छी कि बहुत देशक सरकार सेहो एहि गतिविधि में लागल छथि कि ओ समलिंगताक अर्थात समलैंगिकता के पापक मान्यता देबाक हेतु छथि, अर्थात हुनका नजरि में समलैंगिकता पाप नहि अछि। आब एहि देश मात्र देह व्यापार करऽ वाली नहि अछि, आब तऽ देह व्यापार करऽ वाला सेहो लोक सब छथि। आब एहि तरहक समलिंगताक पाप अर्थात एहि तरहक सम लैंगिकताक पाप करऽ वाला लोकक संख्या बहुत बेसी अछि। बहुत लोक कहैत छथि जेना लोक पाप करैत छलाह, आजुक युग में लोकक ओहि तरहक पाप सेहो लोक कऽ रहल छथि। एहि कारणे देशक ऊपर परमेश्वरक न्याय आबि रहल छनि आ लोक सब परमेश्वरक महिमा सँ वंचित भऽ रहल छथि। हमरा लोकनि कने कालक सुखक लेल तरह तरहक पाप करैत छी आ ई बुझैत छी कि एहिसँ हमरा लोकनि बड शान्ति पाबि रहलहुँ हेँ। आ तहन अब अन्तरक प्रतिक्रिया की अछि? आजुक युग में पाप लोकक दिल खोलि कऽ करऽवला एकटा निर्लज्ज प्रक्रिया भऽ गेल अछि। लोग निर्लज्ज भऽ कऽ पाप कऽ रहल छथि। ओ संसारक बता रहल छथि, जना रहल छथि कि ओ जे किछु कऽ रहल छथि ओ नैतिकतावादी बात अछि, एहिमे अनैतिकतावादी कोनो गप नहि थिक। पाप किछु नव स्वरूप धारण कऽ रहल अछि आजुक युगमे, अर्थात आजुक युगक लोक पापक प्रक्रियाके एकटा नव उदाहरण, नव परिभाषा दऽ रहल छथि। एहि तरह लोक पाप करैत छथि, मुदा तकरा लुकेबाक लेल तरह तरहक उपाय सेहो कऽ रहल छथि। अर्थात लोकके प्रोत्साहित कऽ रहल छथि कि अहाँ जे कऽ रहलहुँ हेँ ओ पाप नहि थिक। एहि तरहक घटना जाहि कालमे यहोशू इसराइलमे भविष्यवाणी कऽ रहल छलाह ओहू कालमे एहि तरहक बात भऽ रहल छलैक। एहि बदलल प्रक्रियामे हमरा लोकनि युगानुयुग जे परमेश्वर महान छथि, जे एकमात्र महान शक्ति छथि, तकरा प्रतिपक्षमे लोग अनेरे हिसाब किताब लगा रहल छलाह। लोग पाप करबाक संस्कृतिके बारम्बार उजागर कऽ रहल छथि जे प्रभुक दासके पसन्द नहि छनि। एहिके बादो ओ ई नहि सोचैत छथि जे प्रभु हमर समस्त बुराइके स्मरण राखैत छथि। एहि दुआरे ओ अपन काजक जालमे आब फँसताह, किएक तऽ हुनक काज हमर नजरिमे बनल रहैत छनि। होसेक पोथी 7 अध्याय आ पद 2 एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। परमेश्वर बाजि रहल छथि जे हम तऽ हुनका पापक पूर्वे कालसँ जानै छी, मुदा ओ सब अपन एहि बातक बिसरा कऽ आगाँ पाप करबाके प्रक्रियामे बढ़ि रहल छथि। ओ खोलि कऽ हमरा विरुद्धमे पाप कऽ रहल छथि। दोसर शब्दमे ओ सब अब पापक निम्नतम स्तर पर जा चुकल छथि, अर्थात ओ सब खुलि कऽ पाप कऽ रहल छथि। ओ राजाके बुराइ करैसँ आओर हाकिमक झूठ बजबासँ आनन्दित करैत छथि वा आनन्दित भऽ जाइत छथि। होसेक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। राजा सब आ राजकुमार सब एहि तरहक व्यवहारक करऽमे लिप्त भऽ गेल छथि। हमरा सभक युगमे तऽ ई बात बड्ड दुखदायी भऽ गेल अछि। जहन कोनो क्षेत्रमे अगुवाई, अर्थात जे केओ अगुवा करऽवला लोक छथि, शिक्षा, विज्ञान आ राजनीति आर मुण्डलित काज, अभद्र काज कऽ रहल छथि, ओ सब लोकक चापलूस बातक सिखा रहल छथिन, भाषाके प्रयोग कऽ रहल छथि। दोसर गपमे ओ सब चापलूस भाषाके प्रयोग कऽ कऽ हुनका सभक अनैतिक शिक्षाके दिस मोड़ि रहल छथि, जे आजुके युगके युग धर्म भऽ गेल अछि। ई बड खतरनाक बात अछि। आजुक युगमे एकटा महानतम खतरनाक बात भऽ रहल अछि जे मनुक्खके परमेश्वरसँ अलग कऽ दैत अछि। के किछु नव बातक बाजि रहल छथि, किएक तऽ आब ई बात खुलि कऽ भऽ रहल अछि। एकटा प्रसिद्ध आदमी एहि तरहक बातक करैसँ नहि डेराइत छथि आ ओ बाजिताह, अर्थात जँ अहाँ हुनकासँ पुछबनि तऽ ओ बजताह कि हम तऽ वएह कऽ रहल छी जे आजुक युग धर्म अछि। हुनका लगमे शब्द भेट गेल छनि युग धर्म, आर ओ शब्द हुनका पापक दिस लऽ जा रहल छनि। अर्थात ओ पापक भण्डारमे, पापक कार्य समुद्रमे स्वयंके रोज रोज नभा रहल छथि। आब ओ अपना आपके अभिव्यक्त नहि कऽ रहल छथि, मुदा दुर्भाग्यसँ ई बात हमरो सभक युगमे भऽ रहल अछि आ इएह बात इजरायलीके जिंदगीमे, इजरायलीके राष्ट्र धर्ममे भऽ रहल छलनि, जाहि कारणे परमेश्वरक न्याय इसराइली राष्ट्रक ऊपर भेलैक आर ओ तितर बितर भऽ गेलाह। ई अभिव्यक्ति प्रभुक एकटा महान दासक छनि, महान राष्ट्र जे कहाबैत छथि, ओ एहि तरहक काजमे आजुक युगमे लिप्त भेल जा रहल छथि। जँ ओ लिप्त भऽ जेताह तऽ हुनको न्याय परमेश्वर कऽ देतनि। अहाँ इशारा बुझि रहल छी। ओ सभक सब व्यभिचारिणी छथि। ओ ओहि तन्दूरक समान छथि जकरा पकाबै वला गरम करैत छथि आ जाबे धरि आटा सानल नहि जायत आ खमीरसँ फूलि नहि जायत ताबे धरि ओ आगिक नहि उकसाबैत छथि। होसेक पोथी 7 अध्याय आ तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। प्रवचनक तस्वीर बड अद्भुत अछि। पकाबऽ वला आगिके ताबे धरि उभारैत नहि छथि जाबे धरि आटा सौन कऽ तैयार नहि कयल जायत, खमीर नहि भऽ जायके। एहिठाम परमेश्वर आत्मिक व्यवहारिक ज्ञानक विषयमे गप कऽ रहल छथि, मुदा ओ एहिठाम पापक कराबऽ वला जे अहाँक पापक दिस उकसाबैत अछि तकरा दिस इशारा कऽ रहल छथि कि हुनका दिस नहि ताकियौक, मुदा पाप करबासँ स्वयंके वंचित राखियौक। ऊपर गप भऽ रहल छल। पहिने तऽ ओ अपना पापक लुका कऽ राखैत छलाह, मुदा ओ आब अपन एहि बातक खोलि कऽ कऽ रहल छथि, खोलि कऽ बाजि रहल छथि। आजुक युगमे पुरुष एहि बातक देखावल गेल अछि, अर्थात पुरुष एहि बातक देखा कऽ कऽ रहल छथि जे ओ सब जागरूक छथि, आ स्त्री सब सेहो एहि बातक देखा रहल छथि कि ओ सब बहुत बेसी जागृत भऽ गेल छथि। ओ सब दैहिक गुप्त ज्ञानक जानकारी प्राप्त कऽ रहल छथि। ओ बड खसल बातक सीख रहल छथि। ई वास्तविकता अछि जे लोक खुलि कऽ बहुत काज एहन कऽ रहल छथि जाहि बातसँ परमेश्वर कहियो प्रसन्न नहि होइत छथि। आर एहि बातक आजुक युवा पीढ़ी, आजुक युवती सब, आजुक समाज एहि बातक नव संस्कृतिक संज्ञा दऽ देने छथि, जाहिसँ पाप कयल जाइक आ तकरा बड आसानीसँ लुका देवल जाइक आ लोकक समझा देवल जाइक कि पाप नहि थिक। एहि बातक दिस इशारा होशेके पोथीमे होइत अछि, तकर 7 अध्यायमे। तहन अहाँ बुझि सकलहुँ कि परमेश्वर अपन परम ज्ञान मनुक्खके दऽ कऽ बता रहल छथि कि अहाँ सभक मध्यमे ई बात भऽ जाइत, बहुतायतसँ भऽ जाइत, आजुक युगमे भऽ रहल अछि। हमर राजाक जन्म दिनमे हाकिमक दाख मधु पीबाक चूर भेलाह। ओ सब ठट्ठा करऽवलासँ हाथ मिलौने छथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी होशेक पोथी तकर 7 अध्याय आ 5 पदमे। राजा नशाबाज बनि गेल छथि। ओ अपना आपके मूर्ख बना नेने छथि। हमरा सब एहि बातक पहिनहियो देखने छलहुँ हेँ। ई की अछि? ई उत्तरी गणराज्यक तस्वीर अछि। ई तऽ मूर्तके पूजनक अछि आ परमेश्वरसँ दूर भेनाइ के स्थिति अछि। आ एहि बातक सर्वदा बढ़ैत अनेकता कहल जाइत अछि। दोसर गपमे एहि बातक सर्वदा क्रमबद्ध रूपमे बढ़नाइक अनैतिकताक संज्ञा देवल गेल अछि। अर्थात लोक शराब आ स्त्रीके लऽ कऽ बेताल भऽ रहल छथि आर ओ सब समलैंगिकताक दिस स्वयंके लऽ जा रहल छथि। अर्थात ओ सब जानि बुझि कऽ अनैतिकताके चरनीके दिस जा रहल छथि। ई सबटा बात उत्तरी गणराज्यक दिस ध्यान लऽ जाइत अछि। आजुक संस्कृति शराबक संस्कृति अछि, बहुत तेज दुनियाक अछि जतऽ के संस्कृति शराब भऽ गेल अछि। ई सुनि कऽ बड अचरजमे अहाँ पढ़ल होब, मुदा ई बात सत्यक अछि कि आजुक युगमे बहुत देशक युग धर्म भऽ गेल छनि शराब। अर्थात ओहि देशमे शराब एकटा युग धर्मक रूपमे लोग इस्तेमाल कऽ रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि पाबैत छी कि लोग बहुत खोलि कऽ पाप कऽ रहल छथि आ हुनका लग एकटा नव शब्द भेटा गेल छनि। ओहि शब्दके प्रयोग कऽ कऽ ओ अपन पापक लुकाबैत छथि, मुदा ई बात परमेश्वरक पसन्द नहि छनि। जाबे धरि ओ घात लगौने रहैत छथि ताबे धरि ओ अपन मनोक तन्दूरक जकाँ तैयार कयने रहैत छथि। तकर पकाबऽवला राति भरि सुतैत रहैत छथि। ओ भिनसरमे तन्दूरक धधकैत लौ काजक जकाँ लाल भऽ जाइत अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी होशेक पोथी 7 अध्याय आ तकर पद 6 मे। सबटा बात स्त्री आर पुरुषक आधुनिक चाल चलनक अनुसार कयल गेल छनि। हमरा सभक दिनमे एहि बातक ऊपर बहुत बेसी बात होइत अछि आर ई बात किछु एहन आधुनिकतम लोकक सन्मुखमे आबैत छनि जे एहि बातक आधुनिकताक एकटा महान बात कहैत छथि। हमरा सब प्रौढ़ छी तेँ हमरा सभक ई अधिकार अछि हमरा सभक कोन बातक सुनी आर कोन बातक नहि सुनी। मुदा एहि बातक लग बहुत बात एहन अछि जाहिसँ हमरा सभक युवा वर्ग एम्हर ओम्हर भेल जा रहल छथि। आ जहन चारू दिससँ दबाव आबऽ लागैत अछि हमरा सब घुरि जाइत छी आ एहि बातक सुनि कऽ आ तकरा चुनाव करनाइ आरम्भ कऽ दैत छी आर अपन अधिकारक बतौनाइ आ अपन अधिकारक बातक लऽ कऽ प्रदर्शन आ प्रदर्शनी करनाइ आरम्भ कऽ दैत छी। आ इएह बात आजुक युगमे समस्त राष्ट्रमे, दुनियामे जतेक राष्ट्र अछि लगभग सब राष्ट्रमे एहि बातक दूरदर्शन पर वा रेडियो पर बताओल जाइत अछि, प्रस्तुत कयल जाइत अछि कि ई नव संस्कृति अछि, ई नव नैतिकता अछि, ई कोनो अनर्थकारी बात नहि अछि, अहाँ खुलि कऽ पी सकलहुँ हेँ। बड दुखद गप अछि जे जे राष्ट्रमे खुलि कऽ एहि तरहक बात भऽ रहल अछि। मुदा बड संसारक माध्यमसँ, दोसर गपमे बड संचार आ संचारक माध्यमसँ संसारमे एहि बातक माध्यम बना कऽ बताओल जा रहल अछि। मुदा बहुत लोग एहन छथि जे ई नीक बात सुनऽमे लागल छथि कि परमेश्वरक वचन की कहैत अछि, आ ठीक एहि तरहक व्यवहार कऽ रहल छथि। जँ अहाँ हुनकासँ भेंट करबनि, जँ अहाँसँ हुनकासँ मिलबनि, तहन अहाँके पता लागत कि परमेश्वरक वचन वस्तुतः मनुख जातिके हृदयमे महान काज एखनो कऽ रहल अछि, आ ओहि अधिकारसँ कऽ रहल अछि जाहि अधिकारसँ ई वचन आइसँ हजारों बरख पहिने करैत छलैक। प्रभुक लोकक एहि बातक खूब नीक रीतिसँ बुझबाक अछि। ओ सभक सब तन्दूरक जकाँ धधकैत और अपन न्यायी सभक असभक कहैत छथि। हुनका सभक समस्त राजा मारल गेलाह और ओहिमे सँ केओ हमर दुहाई नहि दैत छथि। ओसेक पोथी 7 अध्याय आ तकर 7 पद एहि बातक बाजि रहल अछि। हुनक समस्त राजा खसि गेलाह। उत्तरी गणराज्यक एकोटा नीक राजा नहि भेटल रहनि। जहन हमरा सब इतिहासक के पोथी के बखान करैत छलहुँ हेँ, वर्णन करैत छलहुँ हेँ, अध्ययन करैत छलहुँ हेँ, ओहि कालमे हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ कि एहि उत्तरी गणराज्यमे एकोटा नीक राजा हुनका सभक दुर्भाग्यसँ नहि भेटल रहनि। अहाँ इतिहासक पोथीके दिस देखब तऽ पायब जे दक्षिणी गणराज्यक किछु राज्यमे अर्थात किछु कालमे नीक राजा हुनका सभक भेटल रहनि, मुदा उत्तरी गणराज्यक एकोटा नीक राजा नहि भेटल रहनि। ई हुनका सभक दुर्भाग्य रहैक। एहि बातक अनेरे नहि लेबाक चाही। यहूदा राज्यक किछु नीक राजा भेटल रहनि। यहूदा प्रदेशक 5 राजा नीक बातक लऽ कऽ आगाँ गेल छलाह आ नीक बातक के प्रतिष्ठापित करबाक हेतु प्रयास कयने छलाह। उत्तरी गणराज्यमे अर्थात इसराइली देशक समस्त राजा बहुत दुष्ट छलाह। जतेक ओ शराब छलाह, जतेक ओ शराबी रहैत, ओतबे ओ खराबी हुनकामे सेहो रहनि। अहाब और जाबेल नीचता के पराकाष्ठा धरि चलि गेल छलाह। ई दूटा राजाके हम नाम लेलहुँ हेँ जे महान निकृष्ट पाप कयने रहैत। उत्तरी गणराज्यक अधिकांश राजा मारल गेल छलाह। अपन कनेक दिनक सल्तनतमे ओ सब 9 अलग अलग वंश परंपरामे बँटि गेल छलाह। उत्तरी गणराज्य राजाक परंपराक अनुसार यहोवाराम सँ आरंभ होइत अछि और अहाँ अपन राजकालमे बहुत आगाँ नहि गेल छलाह आ ओ सब मारल गेलाह। कालांतरमे परमेश्वर हुनका सभक दासत्वमे पठा देने रहनि, अर्थात ओ सब गुलामीमे चलि गेल रहथि। ओहिमे सँ बहुत राजाक राजकाल बड कनेक दिनक रहनि आ हुनक बेटा सब हुनका स्थान पर राजा नहि भऽ सकलाह। आ ई परमेश्वरक न्याय हुनका सभक ऊपर रहनि। परमेश्वर यहूदा गोत्रक सिंहक चुनलाह आर मसीह आबि कऽ, दोसर गपमे मसीह आबि कऽ एहि बातक पूर्ण कऽ देलनि। एहि द्वारे प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण मनुख जाति के सृष्टिकर्ता उद्धारकर्ताक रूप में प्रतिष्ठित भेलाह, प्रतिष्ठित छथि आ प्रतिष्ठित रहताह, किएक तऽ पिता परमेश्वर हुनका एहि बातक अधिकार दऽ देने रहनि। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी जे विभाजित राज्य सँ ने ओ कयने रहथि। एप्रेम देश देशक लोकसँ मिलल जुलल रहैत अछि। एप्रेम एहन रोटी ठहरलाह जे उलटल नहि गेल हुइक। होसेक पोथी 7 अध्याय तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। एप्रेम अपन लोक सबसँ मेल जोल बढ़ा नेने छलाह, मुदा प्रभु ओहि बातक परमेश्वर एहि बातक नहि आज्ञा देने रहथि, अर्थात प्रभु एहि बातक करबाक आज्ञा हुनका नहि देने रहनि। ओ चाहैत छलाह जे हुनक धियापुता अपने लोकक बीचमे रहैत आ अपने लोकक बीचमे रहि कऽ राज करैत। आ एप्रेम एम्हरे फिर गेलाह जतऽ हुनका फिरबाक अधिकार नहि रहनि। ओ आगि जकाँ भऽ गेलाह आ प्रभुक दिससँ ठंडा भऽ गेलाह। ओ एहि बातक बड सभामे रागात्मक भावमे रचनात्मक भावमे नहि राखने छलाह। ई बड सकारात्मक विधा छलैके। ओ सब एहि बातक नीकसँ नहि बुझने रहथि। ओ सब प्रभुक प्रतिष्ठाके अपना जिनगीसँ गमा चुकल रहथि। परदेशी सब ओकर बलके तोड़ि देलखिन, मुदा ओ हुनका नहि जानैत रहथि। हुनका माथा पर कतौ कतौ पाकल बाल अछि, मुदा ओ सब नहि जानैत छथि। इसराइल गर्व आर विरुद्ध साक्षी दैत छथि। एहिठाम सबटा बातक हेतु ओ सब अपन प्रभु परमेश्वरक दिस नहि फिरलाह आ नहि हुनका खोज केलथि, अर्थात नहि प्रभुक ओ सब खोज केलथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी होशे पोथी 7 अध्याय पद 9 आर पद 10 में। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ स्वयं पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। एप्रेम एकटा भोली पनडुब्बीक जकाँ भऽ गेल अछि जिनका लगमे किछु बुद्धि नहि छनि। ओ मिस्रक दुआही दैत छथि आ ओ असरियाक दिस चलि जाइत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पढ़लहुँ होशेक पोथी 7 अध्याय तकर पद 11 मे। एकटा आर बड रुचिकर उदाहरण अछि। जँ अहाँ कहियो पढ़बाक फिकर कयलहुँ हेँ आ जँ अहाँ एकटा एहि बातक देखलहुँ हेँ तहन अहाँ एहि बातक बुझि सकै छी आ ओ सब कोना कऽ पानंडाक सेवन करैत छथि, छोट छोट नेन्हाक संगे ओ कोना करैत छथि, तहन अहाँ पायब जे ओ टूटल पाँखि बला चिड़ै जकाँ अभिनय करत, जाहिसँ हुनका नजरिक लग पुनः केओ आबय तऽ ई बुझैत जे हिनक तऽ पाँखि टूटल छनि, हिनक शिकार की कयल जाइक। एहिठाम शिकार आर धियापुताक पोसनाइ दुनूक लऽ कऽ एहिठाम टीकाकार साहेब चलि रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक सन्मुखमे कोनो तरहक चलाकी, कोनो तरहक धूर्तई, कोनो तरहक धूर्तता हमरा लोकनि नहि चला सकलहुँ हेँ, किएक तऽ ओ स्वयं परम ज्ञानी छथि आ हुनक ज्ञानक आगाँमे हमरा सभक ज्ञान मिथ्या भऽ जाइत अछि। आब एहिठाम तऽ एप्रेम छथि, ओ मदद लेबाक लेल परमेश्वरक लग नहि जाइत छथि आ तेँ ओ मदद क लेल मिस्रक दिस जाइत छथि। हुनका तऽ प्रभुक दिस जेबाक चाही। जहन मिस्र हुनका मदद नहि करैत छनि, जे मदद हुनकासँ आशा राखैत छलाह, तहन आवश्यकता अनुसार हुनका दिस ओ सब गेल रहथि आ तकरा बाद ओ सब असरियाक मदद लेबाक लेल जाइत छथि। ओ एकटा एहन लोक छलाह जे पढ़बाक जकाँ लागैत तऽ छथि, एकटा मनुखक जकाँ लागैत तऽ छथि, मुदा हुनका सभक हृदयमे मनुख नहि छनि, देहीसँ जरूर ओ सब मनुख छलाह। एहिठाम हमरा लोकनि इजरायलीके मूर्खताक महान तस्वीरके देख रहल छी। आब हमरा सब एहि पोथीके एहि अध्यायके एकटा महानतम पदक दिस ध्यान लऽ जा रहलहुँ हेँ। कने हमरा संगे अहूँ देखियौक होशेक पोथी 7 अध्याय के 13 पदके। हुनका ऊपर हाय, किएक तऽ ओ हमरा लगसँ भटकि गेल छथि, हुनक सत्यानाश होइक, किएक तऽ ओ हमरासँ बवाल कयने छथि। हम तऽ हुनका छोड़ाबैत छलहुँ हेँ, मुदा ओ हमरा संगे झूठ बजैत छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि इसराइली सभक मन परमेश्वरक लगसँ भटकि गेल रहनि। परमेश्वर हुनका सभक छोड़ा रहल छलाह, समस्त साधन हुनका उपलब्ध करा देने रहथि, मुदा एहिके बादो इसराइली सभक मन अपन प्रभुसँ अलग भऽ गेल रहनि। लोक परमेश्वरसँ अलग रहबाक इच्छा राखैत छलथि। ओ सब मोनसँ हमरा दिस तऽ छलाह, मुदा हृदयसँ नहि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँ सभक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।